एखन तऽ कहै छै कि राराबा कैंपस सनके या राराबा कैंपसेमे देखल जाय तऽ 15,000 17,000 विद्यार्थी सब छै आ भले ही ओकरा परीक्षार्थी कहियै। एहिसँ एहि भेदके की फायदा भऽ रहल छै अपने देखल जाउ? हम तऽ कहै छी कमे विद्यार्थी रहै लेकिन गुण स्तरीय शिक्षा होबाक चाही, पढ़ऽ पड़लै, पढ़ऽ पड़लै। जते विद्यार्थी नियमित अहाँके रूपमे क्लास लिअ। आब हम ही बी एड मे क्लास सेहो लै छलियै बी एडो मे क्लास लै छलियै, तऽ हम आ हम विद्यार्थी साथे बहुत सम्बन्ध बनबै लए चाहै छलियै, तऽ एकटा अनिवार्य नेपाली होइ छै, तऽ अपने हम रखै छलियै। आ सब दिन क्लास हम नियमित रूपमे लै छलियै, तऽ विद्यार्थी सब जे क्लास नियमित रूपमे करै छलियै। आ ओहोमे कथी कहल जाउ कि लै छलै विद्यार्थी 500 600 विद्यार्थी एडमिशन एजुकेशनमे, आ क्लासमे उपस्थिति 60 70 80 90 छलै। ई तऽ बढ़िआँ लक्षण नहि छै, नहि छै एहि क्षेत्रके लेल बढ़िआँ नहि छै। अहाँ पढ़बै नहि, क्वालिटी नहि हेतै तऽ अहाँ जी जी।